आइ यौ, एक बात अहाँ कहू जे अहाँके से कोनो लाज लिहाज यऽ कि नहि यऽ कोनो गत्तरमे? सएह तऽ कहि रहल छी, जेना लागल कि अहाँके किछु बुझले नहि यऽ। हँ, आइ अहाँ हमरा ठकि रहल छियै आ तकर बाद से ओकरा से की कहै छै, फुचकाके दोकानके जे रुपैआ छै से ओकरा हम आइ काल्हि आइ काल्हि कऽ रहल छी, से कहियाके रुपैआ देबै? हँ, तऽ अहाँके कहियो हेबो नहि करत, बुझलहुँ ने? सब दिन अहाँ एनाहिते कहै छी, बुझलहुँ? राखू अहाँ फोन, हम बुझबै। हमरा घरेवला नहि यऽ, राखू। होइ छै घरवला रहिए का नहिए रहिके कोन बुझी। फायदा? पैसा कहिया देबै अहाँ आँय? दऽ दे बौआ यौ पैसा। अहाँ कहियो तऽ बुझलहुँ? कते दिन भऽ गेल। हमर घरवला जे छै ने से तऽ कऽ लेलकै दोसर बियाह दोसर मौगी संगे, बुझलहुँ? है तऽ ई अम्मा माय के खिस्सा हमरा नहि सुना, हमरा पैसा दू आँय। अहाँके की सुनायब अम्मा मायके खिस्सा? आइ काल्हि आइ काल्हि खाली हँ? कहि रहल छै हम पैसा तऽ नहि अपने दे रहल छै। बेइज्जती भऽ रहल छी, बुझलहुँ? अहाँके पैसा छै, आओर लोकके पैसा छै, आ ई मनसा ओतऽ से बैस कऽ आइ काल्हि आइ काल्हि आइ काल्हि कऽ रहल। अहाँ कहियौ ने कते दिन भऽ गेल आँय? दऽ देब अहाँके पैसा बौआ यौ, बुझलहुँ? अहाँके पैसा दऽ देब तखन हम मरब या तखन हम कतहु जायब। हम नहि छी मारे ओहन। किया उल्टा पर माने हँ। जब ये हम पैसा मांगे लाग छै तऽ उल्टे पुल्टा बात। उल्टा पुल्टा हम अहाँके गारि पढ़लहुँ? हँ, गाली पढ़े के हम अहाँके अहाँ गारि पढ़लहुँ से कहू। बात एहन बोले छियै हैं? ककरो हम नहि छियै एगो रुपैआ पचा कऽ खायवला। हमर घरवला छै ने ओहन, बुझलहुँ? मनसा दुआरे हम अथी भेल छी। हम अहाँके पैसा दऽ देब, अखन हम की कहब, दिमाग खराब भेल। अहाँके ओहो टाइम में कहै छलै कि भौजी एते एते के नहि लू उधारी हैं। हम दऽ देब, बुझलहुँ ने? ताहिके बाद हम अथी करब। हमर अहाँके तऽ घरवला हमरा तऽ बदनाम कहिया रे कहिया देबै आँय? खाली कहै छियै आइ काल्हि आइ काल्हि दे दऽ देबियौ अहाँके, बुझलहुँ? अहाँ सब तऽ आओर हमरा एतेक तगेदा करै छी ने जे खायल अन्न नहि पचऽ दै छी। तऽ मानी पैसो मांगे ला नहि आब आँय? अहाँके पैसा लऽ कऽ भागि गेलहुँ हँ जे अहाँ जेना बाजै छियै से। हे, खाली पैसा लेके भागि जाबै भाय, हमरा सामान लाबे के है। सामान जे आनैके यऽ तऽ एगो हमरे पैसा अहाँके देलासँ 2000 यऽ कि 3500 यऽ, ओएह देलासँ ए, तऽ अहाँ सामान चलि देबै आयत। फेर केकरो से हँ? मांगबै तब ने लेबै सामान आँय? आ यौ, हमरा सबके पचबैके नेत रहितै ने तऽ चलि गेल रहिती हम छोड़ि कऽ घरवला संगे दिल्ली बम्बई जतऽ ततऽ नैहर जाकऽ बैस एहिमे रहिती। पचबै वाला की बात हमर है, नेत आँय? नहि यऽ ओहन। एहिठमका लोक सब कहै छै कि जे हमर बचा ले। हम उधारी किया लगेलियै? कि अहाँके पैसा नहि छल तऽ देलू, हमरो टाइम पे दियौ पैसा तऽ हमरा हमरो सामान पाप लेबै। भेलक, बुझलहुँ, जे हम उधारी अहाँके दोकान से या ककरो से उधारी या कर्जा लेली, बुझलहुँ ने? हँ, माने कि हम जब अहाँके पैसा दऽ देब पहिले, तकर बाद कान ऐठै छी जे न भूखले मरि जायब, अपना घरमे नून फैक कऽ रहि हँ, तऽ जायब, सबके लेकिन देखै ककरो छियै इएह उधारी बात तुधारी करै नहि ली। माने जब पैसा नहि देतै माने चारि गो रंग के बाते बोलते ने। अहाँ जाउ हँ? एतऽसँ, हम अपना मायके पठा देब, बुझलहुँ? अहाँ सब नहि बात करऽ मायके हम चाहै कथी पठायब आँय? अहाँ पैसा से नहि बात पैसा करऽ मांगे ला चाहै एलहुँ, छी। पैसा दिअ। पैसा पैसा रहतै तखन ने देब यौ। हँ, पैसा हम रखने छी, अखने दै छी। ओ ओ टाइम में हम मना करै छलियै कि एतेक नहि लू उधारी, ले लेलियै एक हफ्ता के बाद लगा देलियै अहाँके उधारी। हम कहि रहल छी जे रुकि जाउ, एहि महीना भरि आओर रुकि जाउ। हमरा मनसा देलक हँ 15 दिनका टाइम। एहि महीना भरि रुकि जाउ, 15 दिनमे अगर नहि देब हम अहाँके तखन अहाँ हँ, तऽ ठीक है, हम 15 दिन आरो रुक जाब, एते दिन हँ। रुकबे केलहुँ हँ। ठीक मगर हम छै। पैसा लैए के जायब तऽ अरे, हम अपने दऽ देब हँ, अहाँके ठीक है, हम पैसा। जाइ छी।